नकसुरका, पोटहा, नेटहा, घरमुत्ता, घरहगना, ई के छै सुखलाहा, मोटका, हाँ चंटू। मैडम जी हे हमरा बड़ जल्दी छै, खेत में जे छै 10 गो जन छै आ अहाँ जे नाम पढ़ै छियै से देखो नहि हम देखै छी, करे हमर नाम देख लियौ ओहि बीच में। अरे बाबा कथी ला अहाँके नाम देखलहुँ? अहाँके तऽ जे छै से पोता के नाम तऽ छेबे करै है, पोतियो के नाम हेतै, पोता पोती दुनू हेतै। हैया देखियौ ई नकसुरका अहाँके जे ने नकसुरका भऽ गेल आ ई भऽ गेल पोटही। हां दुनू तऽ जे छेबे करै नाम। अहाँ कथी नाम छै तऽ हमरा जे छै से कोन दियौ, हमरा अनाज देब तऽ दऽ ने दिअ, जे हमरा तऽ बहुत काज रहै छै ने। अहाँके दिमाग अहाँके एते बुझनुक आदमी भऽ कऽ आ दिमाग सठिया गेल हन की? एखन अहाँके लिस्टे में नाम अयलै हन, ओहिके बाद जे छै से फेर ई बिल पास हेतै, ओहिके बाद अनाज एतै तब जाकऽ हम अहाँ सबके देम वितरण करब। कि हम अपन जे छै से ललमुनिया घर में राखि लै छै कि कोनो रिश्तेदार के भेज दै छै? एना अहाँ खखना लगै छै। किया ने कहै छै तऽ लोक बोरा झोरा लए किया एतै अहाँ लग तहन? अहाँके पोता पोती जे एहि दुआरे समाद देलहुँ जे गार्जियन के सूचित करै लए जे जकर लिस्ट में नाम होतै ओकरे जे छै से दालि चाउर भेटतै आ जकर नाम नहि एतै ओकरा नहि मिलतै। जब तक जे छै से हाजिरी अहाँके जे 75% बनतै तखने हम दै छियै। तऽ वएह अखन नामे देख रहल छियै, ओहिके बाद जे छै से हाजिरी फेर देखबै जे ककर जे छै से कते पूरल छै। हाजिरी अगर पूरल रहतै तकर बाद देबै, बुझलियै? सबके हाजिरी वाला हैया छै पन्ना। सुनू मैडम, हम एतेको महाभारत नहि बुझै छियै। अहाँके जखन बजेबाक या काज पूरा भए जाय तखने बजबियौ, काज राज बड रहै छै, कनिए नहि रहै छै। ई अहाँ 5 किलो देब हमरा ताहिसँ थोड़े हमरा चलि जायत, हम कोनो घर चलबै छियै से? आँय अब तो सरकार नहि छै ताहि दुआरे एलखिन बोरा लऽ कऽ खखनै लए। 5 किलो 5 किलो लए तऽ लोक जे छै से कए कोस चलि जाइ छै, 5 कोस जे छै से पैदल चलि जाइ छै आ ई एते घर पछुआरामे छथिन तऽ एना करै लए एलखिन जाथिन। से नहि ने होइ छै, फेर काजो राज नहि रहै छै ताहि दुआरे ने हरमाज ने भऽ जाइ भऽ गेलनि हिनकर जे छै से पोता पोती के बाद से 2 महीना के बाद 5 बरस के प्लस भऽ जेतनि तऽ नामे हमरा रजिस्टर से हटि जेतनि, अपन जाकऽ कोनो स्कूल में नाम लिखा देथिन जाथिन। अखन हमरा नहि भुला कहिया काल्हि परसू से कहतू ने, कोनो समय देथुन समाद दऽ देबनि जाथिन, हाथ जोड़ै छनि अखन हमरा डिस्टर्ब नहि करथिन, नहीं तो ऊपर से कोई पदाधिकारी चलि एतै जांच कर लेतै ओहो हमरा। जल्दी चलू ना, देखियो 100टा टोला मोहल्ला वाली सब लए के चलि जेतै दालि चाउर सब। सुनू ना एगो चीज, बड्ड हाथ फड़ायल छै। ए यौ हमरो बात सुनू, कथी भेलै बोलू बोलू। कते जे जे चीज सब लऽ कऽ? अरे बाल्टीन लऽ कऽ जाइ छियै, आंगनबाड़ी केंद्र नहि छै तऽ हमरा तऽ 4टा 5टा धिया पुता छै आ छोट छोट छै, देखै छियै 5 साल तक मिलै छै तऽ ताहि दुआरे ओतऽ मैडम बजेने छथिन सबके जे की कहै छै अबै जाय जाओ आ देब, तऽ ताहि दुआरे बाल्टीन लऽ कऽ जाइ बच्चा जाइ छै ने पढ़ै लए। हमरो छै 4टा धिया पुता। सुनू ने 3टा बच्चा के हमरा देतै। अहाँके? हमर 4टा छै तऽ 4टा के ने देतै? 4टा के केना दऽ देतै? जे अहाँके 5 साल से ज्यादा के तकरा नहि देत। केना ने देतै? अखनी तोरे ऊपरे तोरे ऊपरे तोरे ऊपरे छै। अरे तोरे ऊपरे तोरे ऊपरे छै तऽ बुझलियै, लेकिन 5 साल हमरा कहू ने यौ, हमहूँ ने लेबै यौ। सुन न तऽ 5 साल तक अहाँके 5 साल के बच्चा अछि। हाँ ए हमरा तऽ 2 साल 2.5 साल भेलै छै ने, तऽ अहूँ कुछो लेने आउ अंगना से आ चलू, बुझलियै? ठीक छै हम जाइ छी बुझलियै ने, तऽ मैडम चलि जेथिन उठ। हाँ भिंडी, करैला, टमाटर, सजमनि, आलू। ए मैडम जी, मैडम जी, मैडम जी प्रणाम प्रणाम। सब पहले पहले के नीचा करो, नीचा करो, बाल्टी में दो, नीचा करो, चल जा। नीचा करो, देखियो है छोट छोट पतीले में दो दियो ना। बुढ़वा के महिला सब पहले एगो छोड़ा भट्ठा पर गेल छै, देखियो। आखिर अहाँ सब ई बाल्टी अरिया ल के की आलिए? सुनो बाल्टी अरिया ने चाचा बेरा बेरी बोल। देखियो बाल्टी ल के एहि दुआरे एलियै हमरा बजै ले, हमरा बाजै हमरा बाल बच्चा ढेरी के छै, हमरा छै ढेरी 5टा। सुनो कान के डिस्टर्ब नहि करू, बोलू कैला एलियै? सुनू ने माइन तऽ बाजै ने दै छै तऽ की कहबै एकरा? डांट बाजू बाजू लियो गाड़ी देखियो केना हम रहल पछाड़ी। सुनू ना रखो गाय में गाय दियो नै छी ना मैडम जी। गाय ई अथी आ छै की मैडम जी पागल छै, एना किया अहाँ करै छी? गाय में आ बोलू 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 की जल्दी बोलू। हमरा डिस्टर्ब मैडम जी हमरा 5टा धिया पुता, 2टा तऽ हमर भट्ठा पर कमाइ छै, ईटा भट्ठा के कोना कथी करै छै बुझलियै? हम तऽ पता छै। आ 2-3टा जे छै से छोट छोट छै, अहाँ तऽ नाम लिखने छियै एहिमे आ कहने छलियै आबै लए तऽ चाउर लए एलियै हन आ दालिओ कनी दऽ देबै बुझलियै, आलूओ देबै ने। मैडम जी माँ के हमरो चाउर, आलू, मरचाइ, प्याज सब दऽ दियौ। सुनू पहिले, यहाँ कोनो खरात बाँटि रहल छियै? ई एखन अहाँके जे छै से अहाँके बच्चा के की नाम याद देखियौ, एहिमे अहाँ अपन बच्चा के नाम हैत तऽ देखियौ घिउरा, झुगनी, भिंडी, सजमनि, टमाटर, आलू छै हमरा के, टमाटर टमाटर, आलू, मटर, हमर बच्चा के नाम या शिमला मिर्ची। हां हमरे के नाम या। त टमाटर आ शिमला मिर्ची दुनू बच्चा के अहाँ के नाम या। त ई पहिले कहू अखन अहाँ के जे छै से एकटा बच्चा के अहाँ के मिलत। मैडम नहीं मैडम एहन बात नहीं कहू बुझलिए ना, हम दुनू के लेब, दुनू के की हम बच्चा के लेब बुझलिए। मैडम जी हमर बच्चा के देखियो ना खपरी सुलखिया फूल चबिया ओकर बाद छोड़िए दम ज्यादा दिमाग खराब करबै त करू बुझलिए ना। अहाँ के शिमला मिर्ची के नहीं मिलत किया त ओकरा जे छै से 5 साल से प्लस भ गेल आ एकटा टमाटर के जे छै से 5 साल से प्लस नहीं भेलै हन, ज्यादा कह देलियै हन बुझलिए ना। ओकर उमर हमर देखै छी ना 2 टा के नहीं देब लेकिन 3 टा के देब केना मिलत बेसी ना बुझै छियै पहिले से अस्थिर रहो। मैडम छी त अहाँ कथि छी चश्मा लगा के बैठल छी त कथि छी? हे हे सुनियो ना अथी करे हमर बच्चा सुनो देखियो सुनबे हम ज्यादा अहाँ शांत रहो। ई पहिले हां अहाँ के की ए मैडम जी हने सुनियो ना, हमरो दिशा ताकियो ना। ए यहां लगै छै जेना कोनो अथी सभैती भोज भात छै ने तै दुआरे कोई अरिया लग नहीं हाथ में। सुनू ने हमर बात नहीं सुनबै, हमर के बात सुनब। एक काम करू दुआ के देखियो जते सर कुटुम जते ने जाओ जते घर में हरिया बर्तन है सबटा ल के हरिया बर्तन धर फाड़े में कहलिए कोन ठीक छै बहुत मांगे ला अहाँ के घरक चीज मांगे ला हमर बाल बच्चा चुप हो हल्ला नहीं करू, अहाँ के देख रहल छी, अहाँ के मिलत रहल छी। शांत मैडम जी जल्दी से दे हमरा से कह शांति रहू ने हमर बच्चा खराब रहै छै। ए बच्चा वाली रहू ने हमरो समझाउ सीधा नीचा करू। चलू मरचाई हल्दी मास्टर नी छै त खपरी। हां खपरी सुबलखिया सुबलखिया फूलचबिया फूलचबिया है रुनझुनिया रुनझुनिया। तो सुनू हां अहाँ के ए 5 गो बच्चा में 5 टा के त 4 टा भेलै। 4 गो ई अहाँ के नहीं छी? नहीं उ हमर नहीं छियै। तो चलू 4 गो बच्चा में अहाँ के जे छै से बस 2 गो के मिलत। ए यो हमरा के छै घुसका फुसका नाम देखियो ना 2टा छै हमरा। अहाँ त पुरुष बात छी, अहाँ त मरद छी, अहाँ त बर्दाश्त कर सकै छी। हां मैडम जी कनी लेट हो गेल त चल दिमाग खराब छै। अखन अहाँ सब के नहीं मिलत। सुनू अखन अहाँ के जे छै से नामे एले हन। अब एतऽ जे छै से देखबै जे कते के हाजिरी पूरा भेलै हन। 75% हाजिरी पूरा हेतै तकर बाद अहाँ सब के मिलतै बच्चा के। अगर ओहि में जे छै से एकोटा हाजिरी अगर कमी हैत त नहीं मिलत। हमरा आर के बाल बच्चा के दाल चावल अहाँ खा गेलिए कि बेच देलिए? इहा खेला के बुझलिए ना, ई देखै छै कॉपी किताब ल के बैठल ये आ बैठ के नाटक करे है खाली। नै मास्टर नी छै पहिले कहू झड़ छै ई जे छै से हम आइ अथी सब बच्चा तरफ से भेटै छै। हमरा आर के गरीब दुखिया बाल खा गेलै हन सब, पैसा नै छै त सरकारी घर में एक काम करू ने नहीं हैत ने सरकारी स्कूल में नहीं हैत ने तकर बाद जे छै से सबटा खाना लग बैठ लिअ आ नहीं हेतै त अहाँ जाके बैठ दियौ। केना कहै छै कथी जाके बैठ लेतै? अहाँ कुर्सी पर बैठल छियै त अहाँ के कथी बुझाइ छै? ज्यादा अथी करबै छोटका लोक भऽ गेलै। महिला पागल छी, एना करबै त हम बच्चा के नामे काटि सुनू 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 एक बेर हमरा बुझा दिया त एक बेर हमरा बुझा दिया रहू। बैठल छै अच्छा चश्मा लगा लेलखिन साइड में रहू पहिले अहाँ के त हम लै छी सवाल के जवाब। हां लिअ सवाल के जवाब। हम त लिअ बच्चा के की हटो महिला ये रहू ना हमरो सुनो। प्रशासन के अगर फोन करब तकर बाद एत दुनू अपने भीतर चलि जायब। हां करू करू अहाँ के बच्चा के ना सुन दीदी हल्ला किया करै छै? रहू ना बच्चा के की बोले? हां 4 गो छै ना त कथि भेलै? 4 गो बच्चा छै त 2 गो के अहाँ के जे छै से 2 टा एगो के 7 साल य आ एगो के 6 साल य आ 5 साल छै 4.5 साल छै त तकरा मिलत। मतलब दुइये टा के भेटत। हां नहीं हां त अहाँ जे छै ब्लॉक में जाके अहाँ जकरा से पूछे के बढ़ा देने होतै अपना घर में राख लेने है त बोरा में कस के अपने खेत में देखियो मैडम। चलू हमरा बात के सुनू नहीं हो सबके मिलतै। चलू अगला महीना घुसका फुसका देखियो त छै। हां हैया घुसका और ई भ गेलै फुसका ई चुरमुनिया। हां ई फुसका। हां फुसका एकटा के आधा भेलै या 2.5 साल माने चलू ने नाम कथी छियै? आधा भेलै आधा पेटे में छै। ए गाय में जा त पेट छै की नहीं देबै? पूत रहै पेट में आ बाप गेलै गाया। ए त ओहो हेतै ने आब बेटा भेलै ने पहिले डोरा डोरा बैठ दुईटा एकटा के आधे दियौ 5 किलो दै छी तुम हराइए दियौ। ना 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 पेटो वाला के मिलै छै सही कहलियै। दूध आर मौसरी आर के देला। सुनू अरे त कनिया के आहार देखै छी कि बच्चा के पेटे में आहार लगा दऽ देतै। ओहे देतै ने ये मके लए के जेबै ने देबै कनिया खला उ नै आबि सकै छै। पीछा हो है सुनू हमरा दुईटा बच्चा य आ एकटा पेट में त अहाँ अपना कनिया के ल के अइबै, हम ओकरा जांच करबै, ओकर बाद हम अपना हाथ से इंजेक्शन लगेबै, ओइ के बाद अहाँ के जे छै दुईटा के दियौ। दुईटा के कते होइ छै? हां त दुईटा के जे छै से एगो बच्चा के अहाँ के मिलत। एकटा कते गेलै? एकटा के जे छै से भऽ गेल 6.5 साल, त 6.5 साल वाला के मिलत। साले साल वाले तोरे ऊपर भेल छै। अहाँ के कहला से एत जे देखियौ एत जते गो मैडम जी हमरा भेल छै बाल बच्चा साल में दुई दुईटा आ दुइया साल में 4टा, त केना भ गेलै 7 साल के? एते जे अहाँ सब फरफर करै छियै, आब एतऽ से नाम करबै, ओकर बाद हाजिरी पुरेबै, ओकर बाद ब्लॉक में जेतै, पास हेतै, ओकर बाद मिलतै। त हमर चारो बच्चा के बिल पास करू, हम चारो बच्चा लेब। अहाँ ओकरा से की बात करै छी? हमरा से बात करू, हमरो के दिअ पड़त अहाँ के पांचो बच्चा के। ये दीदी अपना के नहीं पढ़ल लिखल छियै ना, त ई बेवकूफ बनबै छै। बनेबे करै छै। बन कनिटा साइडा दूध पी जाइ छै बच्चा सब जे दै छै दूध पी जाइ छै, पूरा के काट देलकै। ये बाप रे सबटा ई बदमाशी करै छै। अहाँ झगड़ा करै छियै, खिसिया गेलै। शांत रहो, शांत रहो। दुआटा मौगी में ई काम खराब हेतै। चुप, don't touch my body, मैं नाजुक बॉडी हूँ, मैं ऊपर एक बार कॉल करूंगी तो 1000 चले आएगा। और तुम लोग का नाम काट करके हटा दूंगी, एक भी बच्चा का दाल चावल कुछ नहीं मिलेगा। हटाओ यहाँ से। मैडम जी कुछ न बोलबे, कुछ न बोलबे। बॉडी में कुछ भेल या कुछ न बॉडी में खबरदार कथि है छै? कुछ न भेलै, काम करे न दै। अरे मैडम जी जे बोलै छै से पढ़ल लिखल छै, इंग्लिश बजै छै कि उर्दू बजै छै, अहाँ बुझै छियै? ऐसा करो मैडम जी, मैडम जी बैठू बैठू, चलो लाइन में चलो, लाइन में चलो। हम त लाइन में ठाड़ छी मैडम, जल्दी हम से कहू त तना पूछिए समझिए क्यों नहीं सुन समझ रहे हम लोग का बात। अच्छा मैडम जी बैठू बैठू। क्या जो है ये कोई धर्मशाला है मैडम जी? मेरा घुटना दबाने से नहीं होगा। अच्छा माफ कर दियो, 4 गो बाल बच्चा छै, चारों को दे दियो बहुत। अरे अहाँ चुपू ना, मैडम जी के दिमाग शांत हुआ दियो पहले, बुझलिए? खराब चारों भाग एक तो नाम ये लोग का हम जानते थे, ये लोग का बच्चे को नाम नहीं लिखेंगे तो कितना एक करके जो नहीं नाम लिख दीजिए मैडम। आंगनबाड़ी पागल औरत, दिमाग तुमको सठिया गया है क्या? काहे बन लुक जैसा कर रही हो? मैडम के बैग का नहीं चुनी मान लो राखू, एक कटा एक कटा राखू, ठीक नहीं काहे एक कटा रखेंगे? बन लुक जैसा करो तो मैडम चलो जी देखै छियै कते नीक लागे, कत सब लिए शांति से रहो। तुमको जो है ना ऐसा है जो आपको 2 बच्चा को मिलेगा। मैडम जी है गोर लागे छी हमरा त की कहै छै पांचो के पूरा दिन बुझै 5 को नहीं मिलेगा, उसका एज एक्सपायर है। सुनू ना, हमर घर वाला नहीं कमाई छै, अहाँ त बुझै छियै निकम्मा छै। नहीं कमाता है तो क्या अपना बाप घर से दें क्या? अपने नहीं खिसियाओ, बुझलियै ना? गरीब दुखिया छियै मैडम, अहाँ के जरूर दया लागे। हे हम अमीर छी, हमरा एहि में दे दियौ, हम चलि जेबै। सुनू अहाँ त बुझनो के आदमी छी, हमर बात अहाँ किया नहीं बुझै छी? हम त ग्रामीण आदमी छी। दिलचंद जी एतबी कहै छी जे अहाँ के एकटा बच्चा के मिलत, अहाँ त मरद छी, अहाँ किया नहीं समझै छी? आ समझालिए हे ई सब लड़ाई करी हमरा एकेटा के दे दियौ ना। हई हई जे दिमाग सफिया दिया है लोग। ई सोचै छै कि हम अपने घर बन ली, बुझलियै? फुसफुस करै छियै घर बन ली। नहीं नहीं अहाँ के नहीं कहै, अहाँ के नहीं कहै, हमरा कहै छै। हम कहै छै मैडम जी जब आंगन से समाज भेजाते थे, जो बच्चा को प्रत्येक दिन स्कूल भेजिए तो क्या करता मैडम? का जगह बच्चा खेल धूप, आई हमरा जे बकरी चरावे ला जाइ छै, आई के नहीं खेत में जाइ छै, आई बच्चा नींदे ने टूटले भोर के ना आब जे छै सब जेते। मैडम जी मैडम हे मैडम जी गोरो लागे छी, हे हाजिरी पूरा देबै कनी, बुझलियै? अच्छा हाजिरी हम पूरा देब अगर नौकरी हमर चलि जेतै। मैडम जी की क्या समझ रहे हो? हमर बाल तीन छी फूट जेतै मैडम जी, ये अपन बाप रे बाप। हे मैडम जी आज हम कुछ नहीं बनाएंगे, दिमाग के सखिया हट। ए मैडम जी एना नहीं करू, मैडम जी बच्चा अहाँ के बुझाई नहीं, मूर्ख ही धने अपने है जाने बुझै छै, अहाँ के पढ़ल लिखल के जाइए शांत से कल गाड़ी के नीक नहीं हेतै। अरे बाज गाड़ी यार बच्चा त मुफा का मुफा हटो हमरा पहले दियो मैडम, हमर बाल बच्चा भूखल छै 4 दिन से। मैडम जी है हमरा दऽ दियो, हमरा दऽ दियो। ऐसा ऐसा आप लोग जो लड़िएगा तो क्या ललमुनिया का केंद्र तो बंद हो जाएगा? हमरा हमरा दिमाग तो खराब हो गया। देखो तो इधर सुनो, जाओ कल आना। दिमाग एकदम सठिया गया। कल नहीं मैडम जी मारे छी हमरा से। हम आइ काहे मारेंगे? दिमाग तुम्हारे खराब हो गया है क्या? हमारे अभी कॉलोजन करने का समय है और तुम लोग आकर के डिस्टर्ब कर दे है। जी कॉलोजन कभी होता है? सुन ना, क्या मारे छी हमरा? हम छोड़ा छी, हम काहे तुम पर आंख मारेंगे? ए बेवकूफ महिला से ने दिमाग तो यहाँ सठिया गया है क्या? हां मैडम जी बहुत नीक लगैया ई वाला दऽ दियौ। चलो यहाँ मैडम जी हमरे दऽ दियौ ना, हम ही पे। हां क्या समझते हो तुम लोग? हैं इतना जो है से बेवकूफ से ऐसा नहीं सुना इधर। हां देखी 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 राशन के ए भाई मार के कहल के हम काल्हि लेबै। सुनू ना हम जाइ छी, हम जाइ छी। देखी देखी मैडम भागि गेलै।